ठीके कहै छै, हर चीजके मेटा सकैए, लेकिन जे किस्मतमे भागमे जे लिखल रहत ओकरा कोइ नहि मेटा सकैए। आइ हमरा दू दू गो बेटी यऽ, दुनू बेटीके एके गाँवमे बियाह केलहुँ, कते राजि माजिके बियाह केलहुँ, कहलहुँ सुखी सम्पन्नसँ रहत दुनू बेटी। आइ देखऽ बड़की बेटीके घर बार नहि नीक पकड़ायल, ओहिके कारण हमर बड़की बेटी बड़ा गरीबी स्थितिमे जी रहल यऽ। आइ आ छोटकी बेटीके घर बार बढ़िआँ पकड़ायल तऽ आइ देखऽ कते सुखी सम्पन्न से है। बड़की बेटीके नेमान छोट खुटीके मिल गेलै, काम धन्धा कतहु कऽ नहि पाबै छै, ओहिके लए के तऽ आओर परेशानीमे रहै छै हमर बड़की बेटी, बड़ा गरीबी स्थितिसँ जी रहल छै। ताहिके लए के आइ देखऽ हमरा झेलै पड़ैए। आब की करियै, हम बाप छियै, हम नहि देखबै बेटीके तऽ के देखतै हमरा बेटीके? आँय, के देखतै? एक बेटीके नैहरे पर आस रहै छै, आ नैहरो से आस जे टूटि जेतै तऽ कतहु भऽ के रहतै। आइ देखक अपने खेतीमे से सरसोके साग उखड़बेलियै आ कहलियै पहुँचा दै छियै, कि साड़ी छै चूड़ी छै ई सब लऽ के जाइ छियै। कते खुशी के बात है कि आइ हमर बाबू फेर हमरा घरे आबि रहल है, ताहि दुआरे कहलियै नीक जी का खाना पीना बना दै छियै, दालि भात कनि पापड़ चरौरी छानि लेबै। अरे अपना लोग घर में कुछ खा ले है, लेकिन कम से कम नैहर से जे अबे है बाप भाई तऽ नीक निकुत खिबै है ना। हमरा घर में की स्थिति है नहीं है वो तो हम ही जाने छियै, आ जाने तऽ हमर बाबुओ है, लेकिन फिर भी आबे है हमरा घरे तऽ नीके निकुत न देबै खाइ ले। आँय ओना जेहा सेहा खिया देबै तऽ की सोचतै हमर बाबू हमरा बारे में कि दाइ केहन छै। खैर कोइ बात नहि, दालि भात तरकारी बनि गेलै, पापड़ चरौड़ी छानि लेबै बस भऽ जेतै। ओ नहि तो बाबू हमर अबही वाला होतै, किएकि बहुते देर भऽ गेलै फोन केला, बहुते देर भऽ गेलै। पापड़ तिलौरी छानै छी? ओह आहा, हाँ ओ भाती छै ने कि बाबू आबि रहल छै आइ, ताहि दुआरे कहलियै कनि छानि लै छै पापड़ तिलौरी। बाबूजी आबि रहल छै? हाँ बाबूजी आबि रहल छै। बढ़िया बात छै, आबि रहल छै तऽ। देखियौ अपना आरके अते मदद करे हमर बाबू, राशन पानी नीक रे बेजारे साग रे सब्जी लऽ कऽ अबै है तऽ बाबूके नीक नीक खाना ने दऽ सकै छी हम। खाना ने केना खिएबै बढ़िआँ हाँ से तऽ ताहि बनाउ। दुआरे कहलियै नीक नीक जेना बना लै अपना छी। सबके मानदान करै छी तेनाहिते तऽ मानदान बाबूजी के कयल जेतै। लेकिन एगो बात, अहाँ काज पर गेल छलियै ने तऽ फेर तुरंत आबि केना गेलियै? काज पर तऽ गेल छलियै, जाबे गेलियै गेलियै ताबे हमरा नहि रखलकै, कहलकै आब तऽ नहि होगा सीमेंट सब उठाने। ओ कए गो ठेकेदार सब लग गेलियै आ दोकानो सबमे ट्राई केलियै, कार्टूनो मे उठबै मे राखि लेतै सेहो नहि हमरा लाख रंग माल। अहाँ के फेर बैठारिये रहबै घर भर में नहि? की खैर करू? आइ कोई बात नहीं, किया किया तऽ बाबू हमर आबि रहल छथि ना तऽ कोनो बात नहीं। हम चाहै छियै बैसै लए, रखबे नहि करै छै काम से। से तऽ बुझलियै, अहूँ नहि चाहै छी कनिको बैस के रहू, लेकिन कामे काज पर अहाँके कोई रखैत नहि छथिन तऽ फेर की करबै? आब छाँटि दै छै, छोट छियै ताहिमे छाँटि दै छै। की करबै, अपना सबके किस्मते खराब छै ने, तऽ अहाँ की करि सकै छियै? सब ऊपरवलाके मर्जी छै, जहिना चाहथिन ओहिना होतै। ला, हटू तऽ कनि एक बाल्टीन पानि भरि कऽ आनि दितौ। दाइ छै गै। बाबू। बेटी फोफी आबि गेल। अहाँ गोर लागै छी बाबू। गोर लागै छी। कनि उतारा उतारा ई मोटा भारी भऽ गेल छल, की कहै छ। बैठ बाबू बैठ। बैसबे कर बैसबे कर। खाना खाना आयल ह? नीके नीके चलल ना? हाँ दाइ, बढ़िया बढ़िया आयल। कहलिया दाइ। हाँ। ई मोटा में देखला, खोल के खोल के देखला। कथी सब छै? साग ह, सरसों के म्याऊ उखाड़ के दलका। ओ हे लिअ बाबूजी पानि। सरसों के साग अपने खेती में भेल छ? हाँ अपने खेती से उखाड़ के दलका। ओ बना के खइया। सही में? आहे अले अले देखा की सब दलका तोरा। कहले बाबू घर पे सब गोटे केना छै? माय भाई भैया भौजी सब केना छै? सब बढ़िया छ। ई पहिले बताबा तू केहन छ? तू बढ़िया छ न? बाबू अब हम तोरा से की छुपैया, तू तऽ हर चीज जानते छह। तोहर पाहुन के जल्दी तऽ कामे काज नहि लगैत रहे, आयो गेल छलखिन हँ लेकिन घुमि कऽ चलि एलखिन। ओही बात के लऽ कऽ दिक्कत होइत रहै, इएह सोचियै हरदम टेंशन होइत रहै। देखा आइ तू दू बहिन छ, लेकिन दुनू बहिन के कते राजि मारि के एके गाँव में बियाह केलिया। आइ तोहर किस्मत केहन भऽ गेला जे एक तऽ पाहुन छोट खुटी के मिल गेला। इएह लागि के तोरा गरीबी आबि गेल। की कहै छ, जे पाहुन छोट कुटीके छथिन तेँ ने कोनो कतहु काम काज नहि लागै छै। आइ छोटकी बहिनके देखक, आइ तोरा छोटकी बहिनके घरवलाके देखक, केहन सुन्दर कमाइ खटाइ छै, तऽ केहन बढ़िआँ परिवार चलै छै ओकर। आँय, से तऽ सही बात कते छै। खुशीमे रहै छै। छोटका पाहुन नीक जगह कमाइ खटाइ छै तऽ ताहि दुआरे ने तोरे लागि के हमरा हर हमेशा चिंता रहैया भेल कि हमर बेटीके जिंदगी केना करतै नहि करतै से नहि जाय। अते दालि चाउर बाबू केना लऽ लेल हँ? माय तोहर दऽ देलकौ सब किछु, कहलकै लऽ जइयौ। आइ देखी ने तोरा लए साड़ियो भेजलकौ। साड़ियो? हँ देख, बढ़िया साड़ी छै, पेटीमे रखने छलै, कहलकै हमरा बेटी लए लऽ जइयौ, दऽ देबै। साया ताया सब सेटे छै? हँ, सब सेटे लगा के देलका। आ चूड़ी देख, चूड़ी देलका। अते सब बाबू कैला लऽ कऽ अबै छ? सेनो टिकली पाउडर एलता। तैयो अते खर्चा करे के कोन जरूरी छलै? अला अते तो राशन पानी के सामान आबि दैते छ। बाबूजी हमरा लए नहि देलियै? पाहुन अहूँ लए हेतै हेतै। हे सुनै छियै? की? बाबू के बैठाउ ने, हम खाना पीना लगा दै छियै। देख, ठीक खाना छै। सब बनेने छला से? हाँ बाबू, जखन ओनाहि तो खाइए के आयल छलहुँ की झूठो के? कतबो खा के अयबै तैयो तोरा लए खाइ लए पड़तौ। हमरा अच्छा। घर से भूखले जाय देबह? हाँ। ना। अरे बाबू, आ। कहलियै कि छोटकी लग गेल छल घुसकी लए? कहाँ गेलियै अखन? आँय, नहि गेल हँ? नहि गेलियै। की कहै छै दाइ, अगर जे हम चलि जैतियै एते बड़का मोटा लऽ कऽ ओकरा न हाँ आ कहितियै ई तोरका तोरा बड़की बहिन ले हो, तब ओकरा मनमे दुख भऽ जैतै। कहितै देखतै, देखक हमरा बड़की बहिन लए देखक कते बड़का मोटा बाबू लऽ के एलै आ हमरा लए कते बड़का छोटका मोटा लऽ के आयल। आँय, होइतै कि नहि? आ तू तऽ जानबे करै छह, की करबह, ताहि दुआरे नहि गेलियै। कहलियै एम्हर से भऽ कऽ तकर बाद जेबै। जाइत कहलियै अपन छोटकियो बहिनसँ तोरा मिल लेबो। कियाकि तू तऽ जनिते छह छोरी कते बदमाश छै, फेर कहते कि बड़की दीदी लग गेला हमरा लग नहि एला। आँय, जेबे करबै, जेबे करबै दाइ, कोनो धरफड़ाइके की जरूरी छै? बैठ। पाहुन खेलहुँ? नहि, खाउ ने, हम तऽ खेबे करबै बाबूजी। तू खा ना। ई नाश्ता कर के गेल छलखिन, कहलखिन जाइ छी काज करे, नहि लगलै काज। बाबू, कते दिन तोहरा मदद करैत रहबह? करबू बेटी, जब तक हमरा शरीरमे जान रहतौ तब तक हम तोरा कखनो नहि एहि स्थितिमे छोड़ि सकै छियै। अब जहिया तक पार लागैया तहिया तक करै छियै तोरा, की करियौ। लेकिन पाहुन। हँ, कहू ने बाबूजी। कहलहुँ काम धंधा अगर नहि कतहु लागैया तऽ एगो छोट मोट रोजगारो खोलि लिअ ने। एते बाबूजी पाइ कहाँ छै से रोजगार खोलियै छोट मोट? अरे नहि होइया तऽ की करू, तरकारिए सबके व्यापारी करू। आँय, तरकारी आनि लिअ हाया घाट से। सवेरे सकाल खाना उना बना लेलियै या, आइ रहिती के तऽ गर्मे गर्मे खैती के, पता नहि कहाँ गेलै या ई। नहि तऽ गरम गरम खा लै छी, ठंडा हो जेतै तब होतै तऽ कहतै कि फेरसँ ठंडा भए गेलै, गरम करियौ ने खाना के। आ हमरा हरानी हरानी कैले रहै छी। ई नहि जे खाना पीना खा लेतै, नीचे हो जेतै तऽ हमरो जे काम काज से करबै से नहि, बैठल रहबै आ पैरा तकैत रहबै, 12 बजे एतै तब कहाँ खेबै। गेलियै? की भेल? बाबू आयल अंगना में? बाबू? हाँ, बाबू कहाँ अंगना में एलै हँ? अहाँ के बाबू नहीं आयल हन अंगना में? नहि, बाबू एती तऽ हमरा कहती के ना। अहाँ के बाप तऽ सी नंबर के दोगला निकल गेल, सी नंबर के। की भेलै से? ई घड़ी घड़ी आबै है आ खाली ओकरा यहाँ जाइ है। अहाँके बहिन यहाँ अपना यहाँ आबै है, एते बड़का मोटा रखने छलै, झोरा रखने छलै। हम चौक पर देखलियै, हमरा एको बेर टकल के नहि बजलियै। जेना बुझल कि दमाद नहि देखलक, नुका के भागलै हन। तैं कहै छै हमर बाबू हमरा घरे किया नहि अबै छै। बड़की दीदी के घरे अबै छै मोटा लेके आ सुट सनी दे दै छै आ चलि जाइ छै। ई बुढ़ा एक नंबर के कुटना दोगला है के, कहियो ने हमरा देखे चाहले। सब दिन दू रंग के कलकै दू बोंगा बुढ़बा। आँय? ये हो दू बोंगा। एक गांव में दूगो बेटी के बियाह केलको तऽ दुनू के ने बराबर बराबर हिस्सा होय के चाही, नहि, देखे के चाही। हम बर- कोनो सर सनेस लै है तऽ ओकरो दे आ ओकरो दे हैं, आ की चोरा चोरा के बड़की के देने घर सटने घुरै है, जेना बुझा झोपड़ी से ओकरा महल बना देतौ। महल केनाहिते। बनाइए देतै कि मोटा मोटा जे लेके छै हमरा रुपैआ पैसा चोरा चोरा दैत होतै आ हमरा मार घर में रुपैआ के गाछ झड़ै छै हाँ। तऽ हमरा लागी कुछो नहि जुड़ै आ जहिया मारतौ खल्ला बुढ़बा, फिर गेल है आ जहिया ओकरा मारतौ लागी तऽ तहिया कहतै कि दुनू बेटी क्रिया कर्म करियो ने मिलके, दुनू हम बेटी कऽ देबै तैसा क्रिया में देखा कर्म। देब ओकर बाप के। अहाँ देखैत न रहियौ, हम तऽ लड़की एगो पैसा देबे नहि करबै। आ कथी समझ लेलकै ये बुढ़बा? जा छियै बड़किया दीदी के घरे बेइज्जत करबै बुढ़बा के। चलू ये, कथी बुझ लेलकै ये? चल। दू रंग के करतै। हम नहि छै बेटी, खाली उहे बेटी है। बाबू हो। हाँ दाइ। कहले कि सब कुछ तऽ राखि लै छियै, लेकिन साग पात से हनता के चीज होइ है। आधा साग हम निकालि लै छियै आ आधा जाकऽ न छोटकी के दऽ अबहक। राख न गे, कथी लए तू छोटकी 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 बहुते छै गे, ओकरा कोनो चीज के कमी छै? आँय गे, रंग बिरंग के उ साग पात खाइत हेतै, तरकारी तीमन खाइत हेतै, आ तोरा केतऽ से एतऽ? आँय, से बात तऽ पाइ बुझलियै। कौड़ी हँ से खरीदो के खेबऽ, ओकरा तऽ पाइ कौड़ी के कोनो कमिए नहि छै। दाइ कहलियौ कि बहुते देर बैस गेलियै खा के, आब हम तऽ कहै छै जाइ छियै छोटकियो के भेंट हम कऽ तऽ कहै लेबै। नहि बाबू, छोटकियो के भेंट कऽ लेबै आ ओमरे से ओमरे हम निकलिए जेबै। बाबूजी, खाना खेली तऽ थोड़े आराम कऽ लिअ। सही भऽ बात गेलै, आराम भऽ गेलै। नहि बाबू, छोटकी लग जाइ छै ने, छोटकी के भेंट घाट कऽ लिह आ चलि आइ रही आइ भरि। अल्ला, आइ भरि नहि रहब, हमरो माल जाल यऽ ने, ओने से ओने छोटकी के भेंट कऽ के चलि जेबै। पैसा दै छै किछु? हाँ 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 2000 हो रुपैआ। कुटना देखला बुढ़वा कैसन हो गेले हो। एगो बेटी का मान दान कर छो, एगो बेटी लाने कुछो नहीं है, खाला फिर गेला हमरा नामे। हां जा जा जा। कथी जा जा हो? सब दिन आबै छै मोटे के मोटा उठा के आ बड़की बेटी के दे दै छौ आ छोटकी ला कुछो नहीं है घर में। खाला फिर गेला हमरा लागी। देतै केना ने? एकरा कमाई में तऽ घून लागल है, लखवा देने करी फूटल है, तऽ केना देतै एना ने के? आँय? अरे वो बात नहीं है, सब बात हमर दीदिया कहले होता है कि ओकरा लागी कुछो नहीं लेके आवे, एकरा घर में त खलर फिर गेले, कुछो खाए ला त है नहीं, दलिद्रा धोले ले है। गे। ई बंठवा त कमाए है ने कर फुटवा एतै, ई बुढ़वा सब दिन के है। हमरा तऽ बुझाय नून पढ़ा के खिया देने बुढ़वा बुढ़ौरा के। हाँ। दे दे मोटा चटा उठा उठा के खाली एकरे घर खराबे। एहन हमरा कोनो- दूरा दरवाजा पर एतै तऽ तोरा मार है मैख जेतै तेना। देखियौ अरे बाबू, एहन कोनो बात नहीं। एहन कोनो बात नहीं छै और छोटकी तू एहन बाज कथी नहीं बाजू गे? एते साग लेलका उठा के आ अब बाप देखियौ रे उधर, बाप, उधर हमरा देखियौ। त बुझाइया ये बड़की बेटी ला निक निक देखियौ, चाप, साड़ी बाप रे चाप बाप। पाउडर ई सब लऽ के एलै हँ, टोकली एना भिंडी। देखी दाई, हमरा लिए तऽ दुनू बेटी बराबर यऽ। आय अरे कहलियै आब बड़की बेटी के भेंट घाट कऽ लेली, कनी जाइ छी आब छोटकियो बेटी के भेंट घाट कऽ लेली। हमरा भेंट घाट कला करे जाबा? हम तोहर के छियो हो? हम तो सतवा बेटी छियो। अपन बेटी रहते तब नहीं हमरा से भेंट घाट करे। 10 दिन पर, 5 दिन पर, 10 दिन पर हमरा कोई कहलक हे लक्षतर पुरवाली अहाँ के बाबू आयल छल गे, हमर बाबू आयल रहती तऽ हमरा घर हम कि जाने गेलियै आ के जब- बाबू तोरे तोरे तर घुसका आ ले जब एहन नियत में खोट छलै तऽ एबे ने करतै। आँय? आ जब एलै तऽ दुनू बेटी के देखे के चाही, आ नहि तऽ दुनू बेटी के गाँव में बियाह करबे नहि करतै। देखियौ पाहुन, एहन बात कोनो नहि छै। अरे भगवान भगवती के दया से अहाँ अहाँके तऽ कोनो चीज के कमिए नहि यऽ। आँय, आइ देखियौ ई बेचारी लचरल छै, गरीब छै, आँय, टुटली मरैया में रहै छै, और अहें सबके दया होइके चाही, आँय, कि हमर साढ़ू या एक गाँव में यऽ, अहें सबके मदद करैके चाही। आ तोरा तऽ सोचबाक चाही कि हमर बहिन या सहोदर, आँय, जाइ छी 2 रुपैआके मदद कऽ दै छियै, आ तब तू सब नहि मदद करै छी तऽ हम तऽ बाप छियै ने गे। आँय, हम छोड़ि देबै केना? हमरा लिए तऽ दुनू बेटी बराबर यऽ। आँय, ओहिसँ दूर ताहि दुआरे हम एहि बेटीके मदद करै छियै। तोरा हम की दियौ आ की लियौ तोरा से? आँय, तू यहाँ बता न, आइ मदद के लिए तऽ हम बड़ खराब भऽ गेलियै। तऽ बढ़िया है, मदद करैत रहू एकरा। हमरा दूरा दरवाजा पर कहियो नहि आयब, मरबो करब ने तऽ हमरा दुनू प्राणी के नहि खोजब, नहि पूछब। बुझियौ, एना किया बाजै छी पाहुन? अहाँ किया बाजै छी एना? अरे हम तऽ सोचबे करै छलियै कि जाइ छी आब छोट छोटकी बेटीके जमाके भेंट कऽ लेबै आ तकर बाद चलि जेबै। उ बात नहीं है, हम जानलियो ह तब अइलियो कहला, तब पैसा जे जब तोरा से भेंट करे ना त नहीं जाता, फिर तू चल नहि, जाता। पूछी पूछी, हम अगर दू रंग करैत हेबो तऽ हमरा कहिया गै राय। हम कहै छलियै ने शुरुए से हम ओ जेबै। बाबू, जेबै। हमर तोहर बात ही सुनता तब ना, सुनता तब ना। लेकिन आँय? तोरा सबके एक माथा- बहिन भऽ के देखो तऽ दोसर बहिन सता दुश्मनी अते जलन। उएह ने आइ गे, एक बहिन दोसर बहिनके मदद करैके चाही, आ से मददके बदला एते ताना तू सुनबै छी? आँय, जेँ एहि बेचाराके काम काज नहि लागै छै तेँ ने लचरल है गे। आँय, आइ जे 2 गो रुपैआ ओहो कमैतै तऽ आइ इहो बढ़िआँ घर दुआर बनेने रहितै। आँय हो बाबू, बाप महतारी के धनिक रहे चाहे गरीब रहे एक रंग के करे चाही, दू रंग के नहीं करे के चाही। मगर तू दू रंग के करे छहु, बड़की दीदी के उठा के दे दे छौ मोटे के मोटे, आ कहे छौ एगो बिस्कुट के पैकेट हमरा दिया था, तू कहे दे छा एगो बिस्कुट के पैकेट लके दे छा। बाप में हर बाल बच्चा के लिए बराबर सोचे छै। आइ देखी दुनू बहिन के कते राजि माजि के एक गाँव में बियाह केलियो। आइ तोहर किस्मत केहन नीक छलो जे नीक घर बर मिललो तोरा। आइ आइ बेचारी के जैं किस्मत खराब छलै तें ने आइ गरीबी स्थिति से जी रहल छै गे। आइ अरे की प्रवचन सुनै छ? चल घर, यहाँ तमाशा नहीं सुन, जे करे के बुढ़वा के जे मन में आवे से कर, चल। दाइ कहलियै लऽ जा। ई मोटा। कथी लेते, कथी लेते? ई कुछो लेते, मोटा, सब ई ओकरे मोटा दऽ ना दीदी के दे दो। हाँ। दे दो दीदी के। चल। दीदी रखते, हमरा नहीं आइ के बाद जरूरी। बुझबै कि हाँ। बेटी जामे मरि गेल, कोई नहीं है ककरो। जेकरा जे करे के है ना से ओकरे कर, हमरा सबके कुछो नहीं देब। चलो चल निकाल। देखी देखी केना तऽ बाजलै। दुहर तोरा छोटकी कहै कहबै। छलियै जा पहिले छोटकी एलै, लेकिन नहि बाबू, छोड़ि दहै आब। जेहन हमर हाल, हमरा सबके हमरा हाल पर छोड़ि दऽ। ला तू जा जा। आब एगो बेटी के देखभाल करै छी, 2 रुपैआ के मदद करै छी तऽ दोसर बेटी हमर नाराज भऽ जाइए। की कहै छथि? आब तऽ एनाइ गेनाइ सभटा दुर्लभ भऽ गेल। चलै छियौ, चलै छियौ, ओरिया के रहिया। कोनो चीजके अगर दिक्कतो हेतौ। हम तऽ कहै छी सारा सामान लऽ जाउ वापस। आब की लऽ जइयै? आब ओतऽसँ हम उठा कऽ अपना ओतऽ लऽ जाउ? राखा, जे हेतै से हम बादमे देखल जेतै, देखल जेतै। आब नहि अबौ। जब छोटकी हमर बेटी कहिए देलक ई बात, दोगला कुटना छ, तऽ आब हम की करै लए आब? कहलियौ दाइ, कोनो चीजके घाटी कुघाटी हेता तऽ नहिरे आबिके लऽ लीहे, लेकिन हम आबऽ तऽ नहि अबऽ, नहि अबऽ। जेना हेतै तेना अपन करिह। चलै छियै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै। इएह से कहै छै कि जीव जी, लेकिन दूगो बेटीके एक गाँवमे बियाह नहि करबाक चाही। आइ कऽ के हम दूगो बेटीके बियाह एक गाँवमे पछता रहल छी। आँय, आइ देखियौ, एगो बेटीके घर बड़ नीक छलै आ एगो बेटी गरीब गरीब छलै, आ से गरीब बेटीके हम मदद केलियै, ताहि खातिर देखलियै हमर छोटकी बेटी केना बात कहलकै। आँय, कते हमरा बेइज्जती कऽ के चलि गेल। कनैतो ओकरे आओर मदद करबाक चाही, गरीब बहिनके मदद करैके चाही, आ से देखियौ कते बात कहनी कहि देलक। एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर छोटकी बेटी केलक हन।